हमरा पोती के नाम छै चुनमुनिया, ओ पढ़े लिख के ई घूमते सारी दुनिया। ओ हमर पोती के नाम छै चुनमुनिया, ओ पढ़े लिख के ई घूमते सारी दुनिया। दाई हाँ बाबा कहलियौ बढ़िया जखिया जे है पढ़ लिख आ दुनिया में नाम रोशन करिहा, ताकि लोग कहते कि ढोरवा के पोती पढ़ लिख के कुछो केलकै का। हाँ ठीक छै। बुझलही? हाँ खाली तू आर पढ़ा दा ना, जहाँ तक पढ़ेबे तहाँ तक पढ़बे। तब ना तोरा हम जे स्कूल में नाम लिखा देन छियौ। हाँ। आइ जे हमर पोती पढ़त लिखत आइ। आइ हो बाबा। हाँ हाँ। ओतऽ से पास कऽ लेबै तऽ कोन स्कूल में नाम लिखा देबै? बुझक ओहिके बाद तोरा कॉलेज में नाम लिखेबौ। कॉलेज? कॉलेज में, आ कॉलेज में तोरा बढ़िया जकाँ नॉलेज होतौ। जकरा बेटी रहते घर में काम काज करेला तकर my काम काज करते। ई धोछी निराशी कतऽ गेल या से नहीं हमरा समझ आबि रहल है। बुझल तऽ हमरा मन खराब है। कहाँ गेलियै? कथी भेल? कहलहुँ कि जाइ छी काज पर, चुनमुनिया कतऽ गेलै? हम की जाने गेलै कतऽ गेलै धोछी निराशी सौतिन के बेटी, हमरा की पता कहाँ गेलै है। पढ़े ला गेलै कि दादा साथे? हमरा तऽ बुझि पड़े कि पढ़े ला गेलै है। कहलहुँ अहाँके कि हमर बेटी दौड़ दुनिया में एकटा छै। जहिया से ओकर my मरलै ने तहिया से ओ हमेशा मायके ओ चिंता करै छलै, मायके टेंशन लै छलै। अहाँसँ हम बियाह केलहुँ ताहि दुआरे ताकि ओकर मायके साया मिले, मायके कमी महसूस नहि होय, मायके ममता ओकरा मिले। ताहि दुआरे ओकरा कोनो चीजके दिक्कत नहि होय देबै। जखनी कोनो चीज मांगतै तखनी ओकरा आनिके देबै। आइयो अहाँ टेंशन कथी लए लैत रहै छी बेटीके? अहाँके कहैके मतलब की है कि हम ओकरा प्यार नहीं करै छियै, ओकरा नहीं मानै छियै? अरे हम एहे दुआरे तऽ बियाह कऽ के घर में एलियै कि सौतेली बेटी के अपनो बच्चा से ज्यादा मानदान करबै। अरे झूठो के अहाँ हमरा पर शक करैत रहै छी, हमरा पर विश्वास नहीं है? नहीं नहीं, उहे बात कहैत रहै छी, बेर बेर अहाँके समझाबैत रहै छी कि दाई के कोनो चीज के दिक्कत नहीं होय। ठीक? अरे कोनो चीज के दिक्कत होत नहीं होते, जाओ अहाँ काज पर। अच्छा ठीक, हम चलै छी। की दऽ देबै दाई एतै तऽ खाना पीना दऽ देबै। दाई अयतै तऽ खाना पीना दऽ देबै। एतऽ पर कथी छै धर्मशाला? आँय एतऽ धोछी निराशी घर के काम काज नहीं करे है आ हमरा करेजा पर बैठ के दालि दरड़ रहल है। आँय हमरा तऽ मोन करे है कहिया नहीं धोछी के मोर पीट के घर से भगा देती रह, लेकिन हमहूँ मजबूर भऽ जाइ छी। कनिया कनिया दाई चलि एलै स्कूल से, स्कूल से चलि एलै। का रख किताब कॉपी रख। उतारथिन ना का? आया उतारै छै, उतारै छै का? उतार दाई, उतार उतार। आहा हा बुझ बुझ बुझ, ठीक से किया ने उतरै छै, ओना में तऽ खसि पड़बिही तू। तोरा तऽ अपने ने काम बुझा। एगो बात कहियन, हाथी किया नहीं खरीद लै छथिन? हाथी पर चढ़ा के लऽ के जैथिन, हाथी पर चढ़ा जा जा जा, केहन बात कहै छी कनिया रे? हमर एकलौती पोती है बेचारी, आय कहाँ धोइ छियै कहाँ उसरै छी का? इएह जे है पढ़ि लिख के नाम रोशन करतै दादा के। किया जे बात बुझै छियै? हाँ। नाम रोशन करतै। नाम तऽ रोशन करबे करतै, बहुते नाम रोशन करतै। दाइ हाँ। पढ़ि लिख के नाम रोशन करबा ना? हाँ, तऽ करबै ने। वएह दुआरे पढ़ा रहल छौ स्कूल में। दियौ खाना निकालि दियौ, खाना अच्छा, निकालि दै दियौ। छै खाना निकालि के। रे बाप रे बाप रे बाप। आ हमहूँ आबै छी कनि कल पर से कुल्ला के बुझलियै। तकर बाद दाइ कहलहुँ कि अहाँके हम बहुते दुख तकलीफ दै छी ने, मारै छी पीटै छी, लेकिन आइ दिन से हम अहाँके नहीं मारब पीटब। हाँ कहलहुँ कि अहाँके पास दुइएटा सूट सलवार यऽ ना? हाँ। तऽ चलू ने बाजार में रंग बिरंग के फराक खरीद देब, जे मन हो से अहाँके खियाब आइ। हाँ चलू हमरा साथे, चलू बाजार चलू चलू। कीन देबी ना बढ़िया बढ़िया? हाँ बढ़िया बढ़िया खरीद देबौ। आगे तोहर my ना मरि गेलौ, अखन सतीली my जिंदा छौ। धोछी निराशी कहै छै तोरा कपड़ा खरीद देबौ ना, तोरा नाश्ता पानी करा देबौ। आइए तऽ तू हमरा हाथ लगबी, आब पता चलतौ तोरा बाप के आ तोरा दादा के। हाँ। आय चप्पल कीन देबही ना, टूटि गेलै तऽ। हाँ हाँ चप्पल कीन देबौ। चप्पल किया तोरा सैंडल खरीद देबौ। हाँ आ जे हीरोनी सब फराक पेरे है से फराक खरीद देबौ तोरा। तऽ बढ़िया है ना? बढ़िया हौ ना? तोरा my कते मोने है? बड मोने छै ना? कहलियौ दाइ के हिया पर साइड में खड़ा हो, एजा खड़ा हो। हाँ हम मिठाई लऽ के आबै छियौ। मिठाई लऽ के? हाँ मिठाई लऽ के आबै छियौ। खाली मार्केट जाइ छै मिठाई लऽ के की करै छी? आबै छै तोरा भूख लागल हौ ना, तू खा लिए तकर बाद चलिए। ठीक हौ, रह एतऽ पर। हमर my नीक छै। देखी तऽ हमरा हियाँ पर खाड़ कऽ देलकै, कहलकै मिठाइ लऽ कऽ आबै छियौ, तऽ मिठाइ लाबै लए गेल हँ। आ चप्पल कहलियै खरीदै लए तऽ कहलकै सैंडल खरीदबो, तऽ खूब सुन्दर सैंडल खरीदेबै की जे 1000 2000 मे दै छै से वाला। हीरोइन वाला कहलकै सूटो खरीदेबो फराक, तऽ बड़ नीक लगतै, इहे ऊँच वाला रहतै तऽ अच्छा लगतै चलैमे। हम कते खुश छियै, देखी हमर बाबो माँ हमरा लिए खुश छै, आ हमर मम्मियो खुश छै, हमहूँ सब खुश छियै। ये धो छी राति आ मोर अकेले रोड पर, आब तोरा बाप के पता चलतो, तोरा दादा के पता चलतो, बड़ा तोरा पर कूदै छलौ हँ। दर दुनिया में हमरा एकटा पोती है, एकटा बेटी है, मोर धो छी निराती कही के रह एत पर अकेले। देखी ना तखनी जेना हमर मियाँ कहलकै कि जे हम आबै छियै घरके मिठाइ लऽ कऽ, अभी तक नहि एलै। आइ रोड पर हमरा डर लागै है, केकरो कोइ नहि छै, अकेले हम केना केने जेबै, हमरा देखलो नहि रस्तो भुतला जेबै। लेकिन आय की कहै छै, कामो काज करे में तऽ टाइम लगबे करे है। कहाँ गेलियै, कहाँ गेलियै? की भेल? ल ल खाना ल जा, सुति कऽ उठलियै हन। हाँ की कहै छी, थकि जाइ छै घर के काम काज करते करते। बुझिए ल खाना ल। कहले दाइ कतऽ गेलै चुनमुनिया? दाइ कतऽ गेल होतै? बाबू साथे गेलै की? हमरो तऽ बुझि पड़ै है कि बाबुए साथे गेलखिन हँ। ओ हाँ, लेकिन अहाँ टेंशन एते किया लैत रहै छै? अरे टेंशन केना नहि लेबै, 2 गो ने 4 गो दौड़ दुनिया में एगो हमरा बेटी है गंगा जमुना के मानल चल, तऽ केना नहि टेंशन लेबै, चिंता फिकिर तऽ होबे करतै ना। आँय लड़की वाला अइले है तऽ हमरा दिया नहि पूछलकै हो गे मौगी खैले कि नहि खैले, केना छै नहि छै। आ बेटी के बारे में एली टाइम खाली बेटी के नाम जपैत रहै है मोरकी वाला कहीं के। आब बेटी के नाम जपना छोड़ दे, बेटी के जे छोड़ के लियो आब बेटी मिले वाला नहीं हो। हाँ कथी सोचै छियै ये? सोचै छलियै एहे कि अहाँ कते नीक हमर सै छी जे एली टाइम बाले बच्चा के बारे में सोचैत रहै छी। बड नीक हमर सै है, बड नीक हमर सै। बुझियौ से बात नहि कहियौ, बालो बच्चा के बारे में सोचै छियै हम, अहों के बारे में सोचै छियै, दुनू के बारे में सोच, पूरा परिवार के बारे में सोचै छियै। छोड़ू ना कियाकि हमरा अहाँ बारे में अहाँ की पूछबै आ की समझबै, हमरा तऽ जे होइ है से बौआ। अच्छा ठीक बौआ रे। हाँ बाबू। दाइ कतऽ गेलै चुनमुनिया? दाइ कतऽ गेलौ? अकेले एल दाइ के लऽ कऽ नहि एल हँ? बोझा आय हम कहाँ लेबऽ लागल छलियै का? यानी दाइ के तू कोचिंग नहि लगल पढ़बै लए? बोझा रे हमरा संगे कहाँ गेल छलै का? ओ तऽ घरे पर छलै। घरे पर छलै? हाँ। तऽ घर पर कहाँ है? कोइ नहि है, कन गेलै कोचिंग। कोचिंग नहि गेलै हँ दाइ? गे माय गे माय, हम तऽ सुतल छलियै हँ। बुझियौ कोचिंग नहि लऽ के गेलखिन दाइ के? देखियौ देखियौ हे देखियौ। भगवान, हम आइ कहाँ लऽ गेलियै कोचिंग? हम तऽ खेतिये में लपटा रहि गेलियै काज में। बाप रे बाप, दिन समय खराब है कन। आइ काल्हि में देखै छै कतौ से कतौ स्कूल से बच्चा सबके चोरी करे उठा ले है कन। हैं? से सहिए कहै छी का? धरले अरे बच्चा तऽ गाय सब भरल दिन बाबूजी लऽ के जाइ छलै तऽ आइ बाबूजी चेक करते रह ना। आँय एक नंबर के बाबूजी लापरवाह ये हम छथिन। तऽ खा के चलि गेलियै मौसरी उफारे खेत में, वएह खेत में छलियै का। आइ लेट भऽ गेल, तें दुआरे यहाँ पेलियै हम। अच्छा ठीक है, चल तऽ खोजला, चल तऽ खोजला। बाप रे बाप, हमरा तऽ डर भऽ रहल है कि कहीं कोनो कुछ अनहोनी काम ना के भऽ जाए ओकरा नहीं साथ। हौ, कोनो अनहोनी ना काम के ओकरा नहीं साथ हौ। भऽ जाए, खाली खायो घर में रहो भरि छलियै। केला खा पति के खोजला बेटी के खोजला, अब केतबो जे खोज लेबही तऽ तोरा तोहर बेटी आ पोती हाथ नहीं लगे वाला। अरे कैसी चंडाली तुम्हारी माँ है तो तुमको छोड़कर भाग गई, बताओ तो तुम अपने पापा को सारे बात क्यों नहीं बोलती हो? हम नहि बोलने छियै सर, अहाँ बोल देबै हम। बताओ तो अगर हम ड्यूटी से आ रहे थे वक्त पे हम पहुंच गए तब ना, नहीं तो कितना देखो बच्चा किडनैप कर लेता है, उठा के लेकर चला जाता है, और किसी को लेकर भाग जाता तब वो तो कहीं तुम जानती हो, पढ़ी लिखी हो, घर का एड्रेस बताई तब हम तुमको ले जा रहे हैं अपना तुम्हारा घर की तरफ। हाँ सर, याद आ रहा है हमर बाबा मम्मी, मम्मी तऽ नहिये पढ़बै छै, हमर बाबा पढ़बै छै, हमर पप्पा पढ़बै छै, बुझलियै? के दाइ गे दाइ, बुझाए छौरी नहीं मिललै। गे पोती, गे पोती। कतऽ से मिलतै छौरी? बुझाए मरि गेलै कि एक्सीडेंट भऽ गेलै, की भेलै कोनो था नहि लगलै। लेकिन एकरा सबके साथे तऽ हमरो नाटक करे पड़तै ना। चाची हमहूँ कनि कान लै छी। गे कोना दुश्मनी आंखे ना जरा लागल। कहाँ मिले दाइ चुनमुनिया, कतऽ मिले यार? हमारा पोती। दैया कतऽ चलि गेलै? कहै छलै बाबू के अपने साथे लऽ जइया, अपने साथे लऽ के अइया। आ से बुढ़वा के कोन दुर्मतिया लगल ओकरा छोड़ि देलकै अकेले, कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै बा। रे खेती में फसल रह गेलै मौसरी खेत में रे। आब पोती पर से ध्याने उठि गेलै। गे माय, गे माय, गे चल गेल सुधरी बेटी गे। गे पोती, गे पोती। अरे रोइए नहीं, रोइए नहीं, आपकी बेटी आपकी पोती ये रही। दाय बेटी, मुनिया। बेटी। पुलिस, पुलिस खोज के नहीं आने छोरी के। गे माय, गे माय, अगर छोरी के सब बात बता देते तो हमर खैर नहीं। गे बेटी, दाय, दाय चुनमुनिया। तू कहाँ चल गेल छल हमरा सब छोड़ कऽ? चुनमुनिया के, चुनमुनिया कतऽ चल गेल छली गे? छोड़, तू हमर माय ने, तू माय के नाम कलंक छै। ई की बाजि रहल छी? कलंक? दाय, तू कतऽ चल गेल छली हमरा छोड़ कऽ? तू नहि छल घरे ना, हम घर पर छलियै, बाबा आनि के धो देलकै, ई चलि गेलै। बाबा कहलकै हम आबै छियौ, आ ई हमरा उठा के की कहलकै, चल ने तू, हम मार्केट लऽ छै, बढ़िया बढ़िया सूट सलवार कीन देबो तोरा, दुइयो गो कपड़ा सैंडल कीन देबो। बाजार में लऽ जाके छोड़ि देलकै बीच में। बाजार में लऽ जाके छोड़ देलकै? बाप रे बाप, ये केहन निकालिए, ये केहन निकालिए? तू कहै छली, कहै छली जे गेल पढ़े ला, हमरा नहि मालूम, आ तू हमरा बेटी के बाजार में जाके रोड पर जाके तू छोड़ देलक, छोड़ देलक। अरे सुनो सुनो, अरे तुम आए, फोन मारो। सुनो सुनो, मार देलक ना। इधर आओ। अरे उठो ए। ये हमरा फूसन के बेटी के, जब तोरा बेटी हमरा नहीं पसंद है तो कहला तू हमरा से बियाह केला, कहती हम सौतेली बेटी के हम नहीं राखब। हरा शंखनी, हरा अरे शंखनी। कैसी माँ हो? हाँ, अरे तुम्हारे पास औलाद नहीं था, इसी को औलाद समझती। क्या सौतेली माँ माँ नहीं बन सकती है क्या? हाँ, तुम सब गलती करती हो, पड़ता है सब पे, करता है एक गलती, अब बदनाम होते हैं सारे सौतेली माँ। चल डालनी है, कैसे चल डालनी हो? यौ सिपाही साहब, आखिर जाय सतेली में सतेलिए ना कह लेतै, आय अपन में नहीं हृदय नहीं देखा सकै सतेली में। सही बोल रहे हैं काका। अरे अपना कोई से जन्म दे तब ना दर्द बुझते हैं बच्चे को, अपना कोई से जन्म दी नहीं, ये दूसरे कोई का बेटी है, तो दाया माया कहाँ से रहेगा इसको? उनका हाथ में रह लीजिए, चल थाने। खत्म करू। अब इसको क्या कीजिएगा? चले उठो। कहले कि हमरा से गलती भ गेलै, हमरा माफ कर दिए। ना, माफ कर तोरा दिया। माफ नहीं करबो। माफ कर दिया। नहीं, हम माफ नहीं करबो। माफ कर दिया चिरमुनिया, हमरा बचा ले बेटा। अगर पुलिस से हमरा लऽ जेतौ तो फिर हमरा 20 साल के सजा भ जेतै। बाबूजी, बाबूजी हमरा बचा लेते, बचा लेते, इनकर पैर पकड़। नहीं नहीं, हम अहाँ के नहीं बचायब, अहाँ कखनो गिरती नहीं चाल चल दै छै का, बुझलियै? बचा लेथिन ना। तें दुआरे अहाँ पर विश्वास नहीं हमरा। बाबा माफ कर दे। माफ कऽ दियै। देखियौ, देखियौ बेचारी के। देख लो, देख लो। हमर पोती के हृदय देखियौ किया नहीं बेचारी के। देखी, तू हमेशा एकरा सौतेली बुझली, लेकिन ई तोरा कहियो सौतेली माय नहीं बुझलको, हमेशा अपन माय मानलको। आ देखी एते चीज करे के बाद ओ बेटी को छोड़ देला, एते माया हो तोरा प्रति, एते ममता हो तोरा प्रति। कहलिए कि हम माने छी कि हम गलती केलिए हैं, लेकिन की करबै, हमरा अपना गलती के बहुत पछतावा हो रहा है। अरे सौतेली बेटी रहे या अपन बेटी रहे, अरे ओकरा साथ दुष्ट भावना नहीं करे के चाही, लेकिन हम गलती केलिए हैं। अब हम एकरा सौतेली के तरह नहीं व्यवहार करबै, अपना बेटी से भी ज्यादा तें एकरा दुआरे मान आब दोबारा एहन तरह के गलती नहीं करब, नहीं तो घर में नहीं रह देब अहाँ के। ठीक छै बाबूजी, हाँ। हम गलती करबै। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद अहाँ का, हमरा बेटी के खोज के ला देली। अरे धन्यवाद हमको क्या बोल रहे हैं, हम तो ड्यूटी पर से आ रहे थे ना, ये बच्चे को देखे चौक पर रो रही थी, हम इससे पूछे, मगर बच्ची आपकी बहुत समझदार है, हल्की पढ़ी लिखी है मगर बहुत समझदार है, सारा नाम नाम पता आपका बताया, तब हम लेके आए यहाँ पे, पूरा घर का पता बताया। ऐसा ही होना चाहिए, बच्चे का पढ़ाई के साथ साथ में पूरा नॉलेज होनी चाहिए, घर का नाम पता, माँ बाप का नाम, हम सब चीज़ पता होना चाहिए। ठीक है आपके सर। बच्चे को पता था। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। ठीक है सर। आइंदा ऐसा गलती मत करना, समझ गई ना? जाओ। चल चुनमुनिया, अच्छा। चल। देखलियै केहन केहन चंडालनी माय होइ है का, आँय जेने अपन कोइ के जनमल के जनमल बुझै छै, तें जे परायो कोइ के जनमल के अपन जनमल बुझियौ, आँय तब ने भेलै माय के जे अथी माया, आँय आ चंडालनी नहीं जे जे अथी करबै पेश एबै तऽ लोक की बुझतै, की बुझतै जे कोन अपन माय है कोन जे है पराया माय है। तें दुआरे कहै छी जे गलती हमर पुतहु केलकै हन बम्मा वाली, तेहन गलती अपने सब नहीं करब भूल के, बुझलियै? हाँ।